गाँवमे गैस भेटै नहि भेटै ओकर प्रवाह नहि छै ग्रामीण सबके। तेल भेटै नहि भेटै ओकर प्रवाह नहि छै। तैँ सबके कहब जे एकटा कऽ गाँवमे जरूर घर बनाउ। जे केओ परदेशोमे अगर घर बनौने छी तऽ गाँवोमे एकटा घर एहन बना कऽ राखू जे आफत विपतिमे काज अबै। आब कहब जे एहि ढङ्गके बात किए कहै छी। बहुतके देखै छियनि जे परदेशमे आलीशान बिल्डिंग छनि लेकिन गाँवमे नहि छनि। अगर कहि देबनि जे यौ भाइ साहेब एकटा घर गाँवोमे बनबितहुँ तऽ ओ कहता हौ ओतऽ जे बनेबै तऽ किछु ने किछु उपार्जन भाड़ा एतै। तऽ करोना आयल रहै तऽ ओहिसँ किछु याद करियौ। एहन एहन अगर आफत विपता अबै छै तऽ गाँवे काज अबै छै। तखन सब समझदार छी, जे नीक बुझए से काज करै जाइ जाउ।